देखै छी सबटा फाँट लै ला दूध खाइ ला मारे मार रहतो गोबर गोंत एकदम महा एकदम थल खिचड़ के देलकै से कोई फेंके वाला नहीं सफा करे वाला उठबै वाला नहीं देखै छी कोन दशा छै भैंस के गोंत गोबर में माछी में माछी काटऽ ने घूर ना धुइया ने सफा ए माँ आ जी दूध खाय ला केहन या सबटा फाट लै ला इतना क्यों चिल्ला रहे हैं पूरा घर में मेरा रोटी बना रहे थे वो भी खाने में हरकत तो कर दिया आप आराम से लोग अथियो करत है ना क्या बुढ़िया के काम नहीं छै कोनो क्या क्या देखै छी रे या दशा छै दुआर के रे गोबर गोंत मच्छर माछी में एकदम भैंस एकदम थल हाँ, तो खिचड़ तू पहले उठली तो उठा देती छै ना। त घूरो जा दुआर पर छ ए हाँ? बूढ़ पुरान का काम जे साफ सुथरा के थी हाँ ए बुढ़ी तो आपको काम है साफ सुन करो ए बूढ़ी ए तू के उठा उठा गोबर उठा जल्दी आ ये ए ये केना दूध उठतै? खाय ला तो है ए छुछे दूध अगर छाली लागल एकदम से लद्दर बद्दर भात में खाय छी ए मैं छुछे दूध के चाय पिए छी ए। गोबर उठबै में की ए बड़ हल्ला कर छी विदेशिया भोजी छी एना हल्ला नहीं करी ना मुँह कै छै उठा गोबर उठा उठा छी दूध खा ले तू ये हेल बेहाल छी ए, नहीं मारी ए छी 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 नहीं मन मन डार्लिंग ये क्या कर रहे हैं अरे, बुढ़ी नहीं, मेरे डार्लिंग, को मत ये उठाओ, मैं गंदा कर रहे हैं। दूध मम्मी खा उठाएगी। केना छी छी ना छुछे दूध के चाय पिए छी ए टॉयलेट में गधा बना के ए केना महकै छौ? विदेशिया भौजी हमर भैंस का टॉयलेट उठेतै जा मन से आबै छी ठीक बाबू आप जो है अरे अंगना बाबा पीठी पहलवान चा गे गोबर उठेबै खूब येलो करबै। येलो प्रोफेसर येलो की गे कथी की की छै के रामलाल आ रामलाल के कनिया गे कखनो ठुनका दही देखै छी दशा दुआर ए? तू देखी गे तू देखी हैया उठबै छै गे हां उठा दे, पेट्रोल उठा छी दे। रे उठा डार्लिंग तोरा तो वह काम रह गेलौ उठा डार्लिंग डार्लिंग ये लंगू पंगू देखै छी कौन है उ छौड़ा ये मेरा भाई है, बड़ा भाई है। हे केहन छै चुस्सा लाली हम केहन ए छै हीरो बन गेल छै एकटा एकर बॉडी देखी ये आपका बॉडी भाई है लंगू लगे पंगू केहन लंगू पंगू है हाँ हाँ इसका कोई हाँ, इज्जत हाँ, नहीं छै यही लंगू पंगू पे पेंट शर्ट देखै छी? चश्मा या ई- पारू का भूख लगल छै एक सौ एक सौ ए। पानि टा ने पियाना छै ए बुढ़ी ये कैसे लंगू पंगू बोल रहे हैं पहले इसको आ कहै छै जुबान हमर ठीक करो। बच्चा के लंगी मंगी बोलै छी अरे ठीक है देखे जांगी पेन में पीने रहते नंगू पंगू नहीं गोबर खाता है उठेतै उ दूध भात खेबही तू हाँ, चाही भात ए मेरे चश्मा परहेजर में जो है ई ना, ए बुढ़ी ए, मेरे सुन। चश्मा देखिए मेरे रे। पापा दिए हैं, लगा के देखो हाँ, तू ओना के नहीं कही ना नहीं बुझे छी विदेश के छी नहीं गे परहेजर में तो गुल्ली गुल्ली खेले जो गाछी में तोरा गुंडा बड़ होशियार छी ना आब कथी बड़ी होशियार हमरा के दरभंगा तक केहन पड़ी तैयार होइ छै निखरा निखरा छी लेबही कथी लेबी अरे देलिए तो हमरा ओकरो कुछो नहि। अगरा देलिए ने देलियै, गोया फड़ू देलिए देलियै ने ने ओकरा फड़ू देलियै ना तू तो अगुरे पक्ष में हरदम रहै छी पाँच माने रे पाँच माने रे। बेटा तीन टा जन्मेलियै ने रे हाँ। हाँ, तऽ तीनू का हिसाब करऽ पड़तै ने बरबरि का लगे सुने ना ई जे छै हाँ ई तोरा मंत्री भेलो हाँ बड़का मंत्री आ ई तोरा मंत्री के पीए भेलो मेरे डार्लिंग है, डार्लिंग मेरे डार्लिंग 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 ना हाँ कहै छी हमरा कहैत रहै छी गे मुइलो काल में सेवा बर्दाश्त रामेलाल करतो रामलाल के कनिए ई तऽ तोरा मंत्रीए भए गेलो हाँ मंत्री बड़का मंत्री आ ई तोरा मंत्री के पीए भेलो हाँ ए पहले बूढ़े लंगू पंगू का जुमान बोले बोलो सरकार। होश से बोलने के लिए चुप रहिए, चुप रहिए ना, हम समझाते आ हैं। ई जे छो हाँ। ई तऽ भरि दिना नेतागिरिए में रहे छो कन्हा पर के कुर्ता लेतो आ हाँ, तो तोरा देखा मोटरसाइकिल कि लेतो, यानी आ, कपड़ा चौक कने रंगे रहता है हाँ, गोबर उठेबे गोबर उठेबै। तो गोबर उठेबे रोक तो गोबर नहीं उठेबी तो फाट वही ना लेबही ना हम ई भैंस ले लियो पूछी ना के उठबै ले सुनिए ए लंगू पंगू हाँ। आपका नाम क्या हुआ बताइए तो ना गे हाँ गे जकरा पड़ै कान लिए गाड़ी में से घर से हमरा नाम पूछै छै देखी तू परेश लोली कि हम बियाह कऽ के लोली हैं मेरे ए, छुपा ना, छुपा सुनिए, मेरे स्वामी जी परच के लाए हैं ये लंगू पंगू परच के लाएगा छी ए चुप रहो, बोल चुप रहे रहो। हैं। ऐसा अरे सुन नहीं है तो ये अरे। बहस करने वाला हमरा हाँ। जे छी अगर मिथिला के धर्म संस्कृति एकरा था छै कुछो कुछो था नहीं बियाह छै। के के घर वाला आने छै पड़े छियो के घरे वाला आने छै ए सुना ना देखने में ए कैसा चुप रहो लग ना रहा है ए तुम चुप रहो ना कनी स्टैंडर्ड ऐसा, क्वालिटी के हाँ, चाहिए क्वालिटी थोड़ा स्टैंडर्ड नहीं देखे छा। विदेशी हाँ। कन दुल्हन हाँ, आया है विदेशी सेंट हाँ। लगा के चला करो आना में का एकरा दी चेहरा देखी जा का विदेशी कनिया हाँ। केहन छो केहन छै तोरा कन्या से हाँ, नीके छै भाभी, मैं आ रही देखिए ना देखो। कैसे घर में मेरी शादी कर दिया है एक एक ठो है लंगू पंगू एक ठो है चूसना। ये बुढ़ी जो है सुबह सुबह मेरे खाने के लिए भी अरे! हरकत करता है। मेरे बारे में उल्टा सीधा मत बोलो, मैं तेरे साथ हूँ। हाँ, साथ हो ना? हाँ। चलो कहलकै भाभी। जेने हाँ हाँ तेने हूँ हूँ आ जेने हम हूँ हाँ। तेने तो हूँ। अच्छा, वएह टा तऽ दुनू रहि टा गेलै। तेने छै, मौगी जे दिना से एलै या हाँ। तै दिना से दुनू टा के मोहनी मंतर खिया देलै। तोरा से नीक छै, तोरा से नीक छै। ई जे हाँ। लंगा पोंगा घूमै छै, तोरा से नीक अरे छै। चुप आ कन रे। घर अंगना छियै, माल जाल के करै छियै, गुमार छै तऽ गमछी नहि पिन्हबै, उघार नहि रहबै तऽ ओहिना तोरे जकाँ बबुआनी करना छै हमर। हाँ। ई माल जाल ढनमा बहे माहे रहतै। ए बुढ़ी, आप बोले जो भैंसुर है, ये भैंसुर है, ये लंगू पकड़े जुमान तो सही है ये अरे नहीं। भैंसुर नहीं है तो तोहर बाप है। ए, से कहली। ए, फेकना भैया। चल गेल। हाँ, तू मुँह सम्हारि के हाँ, बात कर, मुँह हमरा सम्हारि के कनिया बात से। कर। तू अपना कन्या कहीं ने मुंह सुवार करे, हमरो कन्या एतै गाना बजल छै रे। तोरा तोरा कन्या किया के नहि? तोर कन्या विदेश के नहि ने छियै? माय के कहते बुढ़ी लाज नहीं जो मर जो। कथी लए मरि जो? बुढ़िया के तू बुढ़िया विदेश में बियाह केने छह, हम ने केने छियै, हम ने बुझै छियै। फेकना भैया। हम विदेश में रहल छियै भैया, हम सबटा तुका मतलब माने मतलब। विदेश में माय के बुढ़ी कहै छै, ए। तोरी ना पढ़ल लिखल ए। ए स्वामी, आप शांत रहिए। किस एंगल से मेरा भैंसुर है बताइए तो? हाँ। किस एंगल से? लिखल छै, लिखल छै। से तू अपना घर वाला से अरे पूछिए मेरा ना। बड़ा भाई है ना, तो वो भैंसुर होता है हम लोग के कल्चर में, तो भैंसुर भाषा में। होता है? हाँ। तो भैंसुर इस तरह से जुमान अरे निकाला जाता है। यार, जुबान नहीं निकालो। गे जवान वाली। अरे सुनिए ना, काम धंधा करे छे, खेती पथारी घास भूसा तै चाहिए हन। आ तोरा घर वाला का सब दिना पढ़े ले देलिए तो ओना सब विदेशी कन्या ला के लेबो। डार्लिंग, विदेश में इस तरीके से है कोई इंसान बताइए तो? विदेश है ना, ये गांव है, गांव का कल्चर ऐसा ही होता है। रामलाल, ई कोन काल चलि एलो अंगना में? ना चुप रहो ना, कोन काल छै ले ले। चुप। आगे बुढ़िया के बुढ़िया नहीं कहते, हैं, माल जाल के खिबे वाला के भैंसुर नहीं कहते तो कथी नहि कहते? कोनो चीज के लूरि छौ ने बाजै के ढंग। माल जाल खिबे वाला का भैंसुर कहे। तब कथी? कथी वाला प्राइम मिनिस्टर हाकिम प्राइम कहते? मिनिस्टर के आगे। एकरा मोदी जी के आ, चुप कते हल्ला करबे चुसा ना ए। तो और चीज दुनिया भर के बात बा। आगे ई माल जाल तीनू टा फांट दई, नहीं रहबो एकरा आर के जड़ में हम। हाँ, मर जा। फांट दे। ए, बड़का हम लेबो, ए, बड़का हम लेबो। धमकाबै छी के कथी बात देखियौ? छै। हम लेबो बड़का, कथी? ना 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 बाटे छी। हल्ला नहि कर ना, हम छेबे अपना करियै, के जे फाड़ि हेतै दै। दुनू हाँ, गोरा बड़का एगो एगो बड़का हम सब लेबो। तो यही छौ हे ते। ए बुढ़ी, जो ज्यादा जो दूध वाला देता बुढ़ी है, बुढ़ी ने कहा, सुनिए, जो। ज्यादा दूध देता होगा वो वो मेरे हम लोग स्वामी लेंगे। को देना, ठीक है? हाँ। हाँ। ई सब आ, हमरा तोरे नहि का छै खाइ। स्वामी छियो, हमरा आर का स्वामी दुनू का छौ। सनकल छै। रामलाल तऽ हमर बातो बुझि जाइ ओए छै। स्वामी, ई हम लेबो, ई स्वामी बड़का, ई ये हम लेबो। बुढ़िया बात ना रोज हम विचारै छै अपना मन में दिल में ककरा कोन कोन। रामलाल के अगर दो हिम्मत से दली तऽ बुझ ले मुड़ी तोड़ि देबो करब। रामलाल के कतऽ के दे एबै? नेपाल के टपा दे ओकरा। बोलो टपा दे। पेन भए गेली। ओकरा बोलो टपा दे। करे सुखा गेली। सुनिए ए स्वामी, ज्यादा दूध वाला लेना, है तो यही। आप दूध निकालना, मैं फोन करूंगी कस्टमर दूध से, पकड़ के कस्टमर चोर बुलाएंगे से। और उसी से जो है से अच्छे से जीवन घर चला बिताएगा। लेंगे। आय, बुढ़ी। और करे छी बुढ़ी। ले चुप। तोरा हम ई उड़िया तोहे लए ले बुझली। ई हम लेबा। हाँ। चल ठीक रे छै। बेंगबा, हाँ। कठबेंग जे भए गेल छी, बड़ खेत खेली तू। ई भैंस तू लए ले। ले। हाँ, भेलै ना ई ई। रामलाल के दए दे। हाँ, बना बना नीक भेलै फेकना भैया, नीक रामलाल भेलै के ओकरा। गाम में नामो पहचान ई छै, दए दे बुझलियै ना? रामलाल। ओ तऽ अपन कमाइयो कटा खा लेत, हम सब तऽ अपन दूधे बेच के गुजारा। अच्छा, ज्यादा दूध देता है। करे बजा दो जा के करे जा। ए तऽ काली गेल। ए, पैसा लंगू पहुंच जाइए। रामलाल, तोरा हाथ में ई पड़लो। बोलो। तोरा खुशी दान महाकल्याण तोरा ई जे देलियौ, ना। तोरा एहन एहन भैंस तोरा घर भरि जेतौ। इसका दूध निकालेंगे, हाँ। ऐसी का दूध बेचेंगे। जहिया आदत तहिया ना, हमर तऽ अखनिये छै भाई। बर्दाश्त कए ले। ठंगा ले ठंगा। ना गे। हाँ। गयो के बेर म्याव गनुआ मरला से मायो का बापो का छीन गेलै गे। अरे सुन ना, ओ सबके बूढ़ भए जेतै, तोहर ई नजर रहतै तोरा हाँ, घर ठीके भरि। छै। ओ सबके भैंसुआरे आइ तोरा घर भरि। 5 साल में दूध बेच के 5 गो आ चुप किनबै। बेंगबा तू। एकरा आर के दूध खेते, एकरा आर के छिपा ले बैठ के हम मुंह ताकबै। हाँ, दूध खेला थारी चटा देबै। हाँ, ऐठो भेज देबै रे। ए, अरे लंगू पंगू, जब तोरा जब सुनिए। एहन बात कथी लए कहै छी? ए, आब हमरा हिसाब में आब हेर फेर नहि अपने हेतौ। ऊन में से नहीं देबै, ना, दे दे। लोग ए, सब सुनिए, सुनै छै। लंगू पंगू को इसी को टॉयलेट उठाएगा, दूध देगा ये। ए, एकरा चुप करेगा बोली हमरा नहि सुहाय छौ। चुप। फेकना भैया, ए, फेकना भैया। हाँ। आने जाए के मन लोड़ो जाए यार। कोनो दियो ना, कोनो दे, कोनो दे। हाँ, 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 हाँ। कोनो दे। जा हमर कर हमर कनिया मानते हमर नहीं लेबो ई नहीं ले जा। जे छी बाबू हे अभी गोल लगे कहै छौ खून खतरा अंगना में उठ हाँ। जेतै तोही बर्दाश्त कर हम नहि दुबारा बाँटबै। नहीं कहै छौ ने बूढ़ भए जेतै सबके भैंस बिसरि जेतै तोहर बिये तो ओहो सब मुँह ताकतै ई तऽ अखनी बच्चे छै तऽ कहिया दूध दे देंगे पोसबी ना देखिए घर भरि जेतौ तब तोरा देले बाबू तोही अब हम दुनू टा भैंस के गोबर नहीं उठेबो नहीं उठाबिए जा जा नहीं नहीं उठाबिए ओकर विदेशिया बोह गेलै ना हमर माइयो उठा लेते कहियो कहियो के हम के उठेबै तू हमरा दूध मिलै देबो छी दूध हैं? देबो खाय लए दूध देबो तोरो दूध देबो ना, ना, तोरो दूध देबो जब टॉयलेट उठाइएगा ना तो 1 लीटर का दूध देंगे हम ठीक एकरो है पर का घास काटऽ पड़तै पोसऽ पड़तै हमरा हमरा भात बनाबै तोरा के देलियौ जो दिया एकरा दे। महल नहीं बनबे हमर जतनी हक दे ततनी उठेबे जा। हमरा माया नहि बाबू जो ले अरे धिया पुता ने काने छै बान्हि दै एहिठाम बान्हि दै जाइए जाइए जो ओतऽ बान्ह जाइए पालक में बान्ह हाय। हाँ। क्या डार्लिंग बड़का स्वामी जी अपना महीष को दूध निकालेंगे और वो अच्छे से खाएंगे और कस्टमर को नंबर लगाएंगे हाँ। आएगा बस दूध सेलिंग करेंगे आराम से खाएंगे बरू के एकरा भैंस का पिए नहीं देबे हम वही दुआरे की भेल कथी ला हल्ला कनिए करै पिया छी? देबो कनिए पिया देबो दांत तोड़ देबो मुंह के सबटा दांत दिया है अरे नहीं करू ना की भेल अपना हमरा फाट में भैंस भेलै ओकरा में हमरा फाट में बड़का भैंस भेलै आ बेसी अना में पड़ी तोरा से हम लड़ू हां आरो तोर गए बुआ लड़ाई कर के है छै की किछो है छै चुप अहाँ मुंह बंद करू तऽ। सुनू की भेलै कहू हमरा की भेलै हम भैंस लगे वाला ई बुढ़िया एकरा जा देलकै ई चूसा का देलकै हमरा परू देलकै तऽ की भए गेलै किया कानै छियै हम सब दूध खेबै ने तऽ मुंह देखते नहि ताहि बाबू दुआरे हे गोर लागे छै अहीं सब खुशी रहू आ हम ही सब दुखी रहबै हाँ, जे क्षमता तोही बर्दाश्त किया कर, हमरा बर्दाश्त कर। हमरा ऊपरू छै ने तऽ एक दिन जरूर भगवान हमरो देखतै ऐ सबके आगाँ- भैंस बूढ़ ओहिसँ भए आगाँ जेतै। बहुते बढ़तै आ बूढ़ हेतै तऽ एहिसँ पहिले अथी नहि हेतै बिसरि ओकर जेतै, बेच के तोहर लगतै घर भरि एकर जेतै। गोरिया हमरा कहै छै नंगा पंगा अच्छा कहै जे ओकरा बुद्धि नहि छै तऽ कह दियौ विदेशिया छै भाषा नहि बुझै छै हम अहाँ गाम के छी बुझै छियै मिल के रहू जे दोसर अब भैया तू कपड़ा नहीं ने पीने छ तोरा ला ला हमरा ला टी-शर्ट पिन्ह ला नहि नंगा पीन। पोंगा नहीं ठीक छै कर ला बाबू, राखू राखू ला अहीं पीन। राखू अहीं राखू वहीं पीन सुनू हे अरे और का हीरो बा लगै छी सुशाला तू हाँ। बर्दाश्त करती तो रामे लाल के इसको देख एक के ठो बर्दाश्त दाव कर हम के बर्दाश्त करबो? अच्छा। सब्जी ला के दो तू बढ़िया दाव छी। कनिया देबै देबै ओते नहि रोकता हम बुझलियै अपन परू का पिया ले जे बन ले जे रहो हां हम दो है कहीं ना हमरा नहीं पिया देबै नहीं नहीं पिया देबै। नहीं पिया देबै अच्छा नहीं पीते हाँ, नहीं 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 पिया दे हाँ, नहीं पिया देबै हमें दूध होने लगते नहीं पीते लिए ए आगू में का घास देबा दुहि लेबै सुनू ना ऐसे 101 हेतै बुझलियै लड़ाई झगड़ा नहीं करू पड़ोसिया की कहते एकरा घर में सब दिन लड़ाई झगड़ा देखी तो हमर कनिया कते बुझे होइ छै। क्या हमर कनिया कम बुझै छै नहीं तू आई हमरा सब के हे कोन और कनिया तो लंगू पंगू के बोलने का तो है हमर कनिया तू कम लागू बुझै पाबू छै कभी हमरा कहीं कहू, बेटा, हमर कनिया कम बुझै छै है कनिया एना किया बाजै छ छै ने, उ अरे यार भैंसुर छियै ने ए भैंसुर की संगल से दिखने में लगता है ए केहनो छ ने भैंसुर छियै एना नहीं बाजब कनिया ए, हमरा के रीति रिवाज में एहन नहीं बाजै छियै एना भैंसुर हाँ, लगेगा एना नहि बजब माइक लगा के बजो एकरा से हाँ हेला हां भैंसुर ठीक है बोला तू नहीं ने नहीं एकरा ठीक है बोल पार्टी रहा है। लड़े छी हाँ। तोरा हम काम देबो रे ई नहीं काम देबे रे किया हम कहियो रे। कमाइले छियै हम काम नहीं देबै कमाइ नहि जाइ तो आइ काल्हि ढेरी बौआ रुपया लोग कमाइ सुनत छै की कहत नहीं हल्ला करू ने अपना रे घर में सुशाला हाँ। तोरा भैंस डाल दे भाव बढ़ गेला भाव के कोन बात छै हमरा भाग में जे रहै से चलि गेलै। मन छै जे हमर बिगड़ गेला आब कुछो तऽ नहि हेतौ। जीविका में ले लेबो ककरो नहि देबो एको बेर तऽ जब जीविका राम लाल जे काम तो हमरा ए, सामने झगड़ा भैया। नहि खा देबो एको दूध बेर नहि देबै जीविका कुछो में नहीं जा देबै नहि खा देबो नहि देबो तोरा दूध खेबिया हमर राम लाल काम तो रे नहीं, नहीं, जीविका में ले लेबो सबके दूध फाटि देबो नहि नहीं देबो नहीं जीविका कनी कनी दूध के ऐंठ दऽ देबै ओकरा हाँ ऐठा देबी मतलब दऽ देबै तू कनी मालिक छी ओकर रे हम अपना दूध में से नहीं करू लड़ाई माँ छोड़ दियौ ना सुनिए हम लोग जो खाएंगे ना तो खान थोड़ा देला खान कटोरी देला ई के हाँ, हम या जे तो हमरा घर में थोड़ा यहाँ कटोरी भी बुद्धि नहि छै गोर लागै छै एते हल्ला नहीं करू हमरा घर में कोइयो ना छोड़ हल्ला दीजिए होइ छै। छोड़ दीजिए चलू छोड़ ऐसे दीजिए चलिए चश्मा फोड़ि दे चलो छोड़ो ए, जे संतोष करै छै ना हाँ, चलिए, वही चलिए, के चलिए। चलिए। बढ़िया गया बढ़िया भैंस अपने और के पहिर लेने हाँ, हाँ, तोरा दूध माय बना अलग से लिया। दूगो भैंस कीन जाओ देतौ बाबू गोर लागि छै। चलो ओहिसँ 10 गो भैंस किनबै तब जो ना जो ना 10 ए पैसा डायरी चल सब ले दिन डायरी रोते- ऊ, देखी गेलै विदेशी मालिक चलो, तो चलो। भाषा बुझबो ना करै छै हे सुनियो ना उ कुछो नहि बुझै छै ओकर बात सब नहि सुनियो झगड़ा लड़ाई हेतै लोक पड़ोसिया की कहत अहाँके जकरा घरमे हर हर खटखट होइ छै ताहि दुआरे हम अहाँ एहि छोटके में संतुष्टि करू जे एहिसे एक एक दिन हमहूँ अहाँ बेसी हेतै। अरे कते बुझै छै कि? संतुष्टि छै की? अरे वाह। भरि एते भेल ने भरि गुहाली कि पोसै नहि अरे सकैया। सुन तऽ कहै छौ, तते कोन भाषा देले से बुझली हम तोरे भाव दिस में छौ तोहर दिल नहीं कोई माय होना छै परू नहीं पीते नहीं भैंस लगते नहीं दूध आ चाटते संतुष्ट करू। बुझली ऐसे एक सोरे में जल तोरा घर भरि जेतौ रे। तो घर भरतै ने हमरा। हाँ 101 भरि गोहाली भए दऽ जेतौ दियौ। खूब गंदा नहीं एकरे सेवा करबै तू खूब नीक। संतोष पर जे भाई छी तू बर्दाश्त कर ले। लड़ाइ झगड़ा के की हेतै? नमस्कार की कहब जहिने एकटा बेटामे बुढ़ियाके दशा तेहने तीनटा बेटामे दशा। हे भगवान हम करब की? आब कहुना कहुना के तऽ हमरा एहि घरमे हमरा गुजर करऽ पड़लै बेटा सबके बर्दाश्त। रामलालके छोटका देलियै आ दुनू बदियल रहै दुनू दए देलियै। की करबै जे जहिना बुझलकै तहिना समझा देलियै। तऽ तहिना एना नहि करै जायब अहाँ सबके, नहि तऽ हमरे सनके गति सबके हैत।